आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके पढ़ाबैवला छी क्लास ट्वेल्थ मैथिलीके चैप्टर फर्स्ट जे चलि रहल अछि ओकर ओहिमे आइ हम पढ़ाबैवला छी वर्षा ऋतुके बारेमे। आओर चैप्टर फर्स्ट जे छै गद्य खण्डसँ छै, ठीक छै। तऽ जाहिमे हम दूटा ऋतु बता देने रहौँ, वसन्त ऋतु आओर ग्रीष्म ऋतु। आइके वीडियोमे हम दूटा ऋतु आओर जानब, जाहिमे वर्षा ऋतु पढ़बै आओर एकटा पढ़बै हमसब शरद ऋतुके बारेमे, ठीक छै। तऽ चलू वीडियोके स्टार्ट करै छी, लेकिन ओहिसँ पहिने अहाँ सबके बता दी कि जे केओ हमर चैनलपर पहिल बेर आयल छी आओर अखन धरि अहाँ सब हमर चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ हेँ तऽ सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ दियौ, किएकि अहाँके एकटा सब्सक्राइब आ सपोर्टसँ जे छै हमरा वीडियो बनबैमे मोटिवेशन मिलैत अछि, ठीक छै। तऽ कमेंट जरूर करी कि वीडियो केहन लगैत अछि। हालाँकि अहाँसभ ई वीडियो जे देखै छी, अहूँसभ मिथिलाञ्चलेसँ छी आओर हमहूँ मिथिलाञ्चलेसँ छी, तऽ तैँ हमरा जे छै सपोर्ट जरूर करी ताकि हम अहाँके लेल जे छै मेहनत कऽ सकी। तऽ चलू वीडियोके बिना देर केने स्टार्ट करै छी। तऽ जेनाकि अहाँ सबके स्क्रीनपर देखायल हैत, वर्षा ऋतु की छै? वर्षा ऋतु। तऽ हमसभ जानै छियै कि वर्षा ऋतुमे की होइ छै। जब अपना सब मिथिलाञ्चलमे रहै छियै तऽ अपना सब कखनी बुझै छियै वर्षा ऋतु ककरा कहै छै? तऽ देखैत हेबै कि जखन पानि होइ छै ने यौ, जाहि ऋतुमे अधिक वर्षा होइ छै, मेघ लगै छै, बिजलोका चमकै छै, अपना भाषामे हम बता रहल छी, बिजलोका चमकै छै, मतलब कहि सकै छी कनि कनि हवो तेज बहऽ लगैए, तऽ ओहि ऋतुके कहल जाइ छै वर्षा ऋतु। आओर एतेक वर्षा होइ छै जाहिके कारणे बाढ़िके सेहो सामना करऽ पड़ैए। बिहार एकमात्र एहन राज्य अछि जे प्रतिवर्ष बाढ़िसँ ग्रसित रहैए। हालाँकि अपन मिथिलाञ्चलोके किछु क्षेत्र एहन छै जे बाढ़िसँ मतलब ग्रसित रहै छै। तऽ अहाँसभ कमेंट करब किनका क्षेत्रमे जे छै बाढ़ि अबैए। तऽ अहाँसभ अगर मिथिलासँ छी तऽ जरूर कमेंट करी आओर बताबी कि कोन क्षेत्रमे जे छै बाढ़ि सभसँ ज्यादा अबै छै, ठीक छै, कोन जिलामे। तऽ चलू वीडियोके स्टार्ट करै छियै वर्षा ऋतु। आओर जेनाकि हमसभ जानै छी कि वर्षा ऋतु कखन अबैए, तऽ जखन एखुनका जे सीजन चलि रहल छै ओ वर्षा ऋतुके सीजन चलि रहल छै ने। तऽ कहि रहल छै कथी कि ग्रीष्म ऋतुके बाद वर्षा ऋतुक आगमन होइत अछि। एहि ऋतुमे आकाश मेघ छन्न रहैत अछि। कहि रहल छै कि जखन ग्रीष्म ऋतु खतम होइत अछि, जखन गर्मीके मौसम खतम होइए, तऽ तक ओकरे बाद वर्षा ऋतु स्टार्ट भऽ जाइए। ओकर बाद कहि रहल छै कि एहि ऋतुमे आकाश, आकाश मतलब भेलै मेघ, मेघमे बादल लागल रहैत अछि सदिखन। देखैत हेबै ई फोटोमे हम तस्वीर अहीं सबके दुआरे लगा देलियै, देखियौ ई मेघ एकदम लागल रहै छै ने। आगाँ देखियौ, आगाँ कहै छथि कथी कि मेघ गर्जन सदिखन सुनबामे अबैत अछि, बिजलू चमकैत रहैत अछि। तऽ जानै छी कि जखन वर्षा ऋतु होइए तऽ देखैत हेबै अहाँ सब कि कते मेघ चमकैत रहै छै ने, बहुत सारा मेघ चमकैत रहैए। एतबे नहि, बारिश सेहो होइत रहै छै। देखैत हेबै ई वर्षा छै आओर ई बिजलौका सेहो चमकैत रहै छै, मतलब मेघ मेघ जे छै गरजैत रहैए आओर बिजलौका चमकैत रहैए, बिजली जकरा कहै छियै ओ सब चमकैत रहैए नहि। चलू आगाँ देखियौ, आगाँ की कहि रहल छै कि इएह ऋतुमे बेंग सब टरटराइत रहै छै। ई बेंग जे छै ओ सब की होइए, टरटराइत रहैत अछि, मतलब बाजि मतलब बेंग सब नहि बजैत रहै छै। अखनी जखनी वर्षा हैत तऽ अहाँ सब गौर करैत हेबै कि मेढकके जे बेंग ककरा कहै छै, मेढकके, तऽ मेढकके आवाज जे छै सुनैमे मिलैत हैत नहि, बेंगके आवाज। अपना भाषामे अपना सब मिथिलाञ्चलसँ बिलोंग करै छी तऽ अपना सबके पता छै कि मेढकके बेंग कहल जाइ छै, ठीक। आगाँ देखियौ, मार्ग, मार्गके मतलब की भेलै, तऽ मार्गके मतलब रास्ता भेलै। की भेलै यौ? रास्ता। तऽ कहि रहल छी कि मार्ग जे छै, मार्ग जे छै ओ की भऽ जाइए, तऽ मार्ग थाल कादोसँ भरि जाइत अछि। देखियौ चित्रमे मार्ग जे छै, रास्ता सब जे छै ओ थाल कादोसँ भरि जाइए। हालाँकि अभी जे छै वर्तमानमे लगभग लगभग समझि लिअ कि पक्की सड़क बनल जा रहल अछि, लेकिन अखन अखनो किछु एहन जगह अछि जखन अखनी धरि जे छै सड़क नहि बनलैए, ठीक छै। आ ओना कहल जाय तऽ गली कूचीके सड़क जे छै ज्यादातर थाल कादोसँ भरल रहैए नहि। तऽ ई हम चैप्टरके अनुसार कहि रहल छी, हम अपना मोनसँ किछु नहि अहाँ सबके बता रहल छी। अहाँके जे चैप्टरमे जे लिखल अछि बात ने, ओकरे हम डिटेलमे बता रहल छी, ठीक छै। तऽ कहि रहल छै कि मार्ग थाल कादोसँ भरि जाइत अछि। याद राखब, अगर क्वेश्चन रहतै कि वर्षा ऋतुके विशेषता लिखू तऽ की लिखबै, तऽ सबसँ पहिल विशेषता लिखबै कि वर्षा ऋतु जे छै ओ ग्रीष्म ऋतुके बाद अबैए। एहि ऋतुमे जे छै मेघ जे छै छन्न रहैत अछि, मतलब अगर बात कहबै कि मेघके गर्जन रहैए सदिखन आओर साथ साथ बिजली चमकैत रहैत अछि ने। ओकरा अलावा कहबै कि एहि ऋतुमे बेंग टरटराइत रहैए आओर थाल कादो मार्गमे भरि जाइत अछि। ई विशेषतामे आबि जेतै बात। आगाँ देखियौ की कहि रहल छै। वर्षा अधिक भेलाक कारण नदी सबमे की आबि जाइए? बाढ़ि आबि जाइए। देखैत हेबै, अहाँके चित्रमे देखाइत हैत कि वर्षा जखन अधिक होइत अछि, जखन कहि सकै छी कि वर्षा जखन अधिक होइए तऽ की होइ छै कि बाढ़ि आबि जाइ छै ने, बहुत सारा घर जे छै बाढ़िमे दहा जाइए। ओना कहल जाय तऽ मिथिलामे सबसँ ज्यादा प्रचण्ड जे बाढ़िके जे रूप लैवला नदी अछि ओ कमला नदी अछि। ओना तऽ बहुत सारा नदी छै, लेकिन कमला नदीके ज्यादा मानल गेल छै। लेकिन सम्पूर्ण बिहारके अगर बात कऽ ली तऽ कोसीके कहल गेल छै ने यौ, ताहि दुआरे कोसीके जे छै शोक नदी सेहो कहल जाइ छै। तऽ अहाँसभ कमेंटमे लिखू कि बंगालके शोक नदी ककरा कहल जाइए। आगाँ देखियौ, आगाँ कहि रहल छै कथी कि विरहनी अभिनेता उत्कण्ठता बढ़ि जाइत अछि आओर तीर्थ अघ्यायात्रमय भऽ जाइत अछि। मतलब कहि रहल छै कथी कि विरहनीके अभिनेता, विरहनी जे छै ओ अभिनेताके उत्कण्ठिता बढ़ि जाइत अछि। जे विरहनी छै ओकरा अभिनेताके लेल उत्कण्ठिता मतलब जिज्ञासा कहि सकै छियै, ओ बढ़ि जाइ छै। तीर्थ अघ यात्रामय भऽ जाइत अछि। अघ यात्रामय मतलब बाधित टाइपके कहि सकै छियै। आब बाढ़ि आबि जेतै तऽ ओतेक नहि ने चलतै। तऽ केहन मतलब अहाँके ई समझमे आयल कि नहि समझमे आयल, कमेंट जरूर करी। ई वर्षा ऋतु छल। चलू हमसभ आब जे छै एकटा आओर ऋतु पढ़ब जे छै शरद ऋतु। कोन ऋतु छै? शरद ऋतु। ठीक छै, तऽ देखियौ शरदो ऋतु ज्यादा किछु छै नहि, मतलब छोट छिन बात जे किछु पॉइंट याद राखब ताकि एग्जाममे जे छै दिक्कत नहि हेतै। नहि तऽ चलू देखै छियै स्क्रीन पर। देखियौ शरद ऋतु जे छै तऽ हमसभ जानै छी कि वर्षा ऋतुके बाद शरद ऋतुके आगमन होइए। जेना ग्रीष्म ऋतुके बाद वर्षा ऋतु आओर वर्षा ऋतुके बाद कोन ऋतु अबै छै? शरद ऋतुके आगमन होइ छै। एहि ऋतुमे आकाश निर्मल रहैत अछि। एहि ऋतुमे कोनो प्रकारके मेघ लागल नहि रहैए, एकदम निर्मल, एकदम अच्छा देखैमे लगैत अछि। ठीक छै, वर्षा ऋतु का प्रभाव समाप्त भऽ जाइत अछि। कनि कनि मैथिलीसँ हिन्दी लिखा गेल छै, माफ करब। वर्षा ऋतुक, वर्षा ऋतुके लिखब, वर्षा ऋतुके प्रभाव समाप्त भऽ जाइत अछि। ठीक छै, तऽ हेतै एतऽ समाप्त भऽ जाइत अछि। आगाँ देखियौ, आगाँ छै कि मेघ पाण्डु वर्णक भऽ जाइत अछि। पाण्डु वर्णक मतलब कहि सकै छियै कि धीरे धीरे मेघसँ जे बादल सब जे छै ने ओ धीरे धीरे हटऽ लगै छै। रात्रिमे निर्मल चाँदनी सुहावन लगैत अछि। आओर एतबे नहि कि रातिमे जे निर्मल चाँदनी रहैए, चाँदनी मतलब एक मतलब कहि सकै छियै इजोरिया राति, अपना भाषामे इजोरिया राति एकदम बढ़िआँ लगैत अछि। आगाँ देखियौ, आकाशमे हंस उड़ैत रहैत अछि। देखियौ एतऽ फिगरमे हम देने छी हंसके चित्र, एतऽ हंस लगा देने छियै फोटो। तऽ देखियौ आकाशमे हंस उड़ैत रहै छै। ठीक छै, आगाँ देखियौ, आगाँ छै कथी कि खेतमे धानक लहलहाइत रहैत अछि। तऽ हमसभ जानै छी कि खेतमे जे छै धान सब लहलहाइत रहैए। वर्षा ऋतुमे धानके रोपण होइत अछि आओर एहि ऋतुमे धान जे छै खेतमे लहलहाए लगैए। किछु ठाम तऽ एहि मतलब शरदे ऋतुमे धानके कटनी सेहो भऽ जाइए, लेकिन हम आगाँ पढ़ब एहिके बारेमे। ठीक छै, चलू आगाँ देखियौ, आगाँ छै कि पथिक लोकनिक यात्रा प्रारम्भ कऽ दैत अछि। देखियौ जेना वर्षा ऋतुमे वर्षा भेलाक कारण पथिक लोकनि अपने यात्राके रोकि दै छै ने, तऽ एहि ऋतुमे की करै छै कि एहि ऋतुमे पथिक लोकनि जे छनि, जे घूमयवला सब छनि, ओसब अपन यात्राके प्रारम्भ कऽ दै छथिन। राजा लोकनिक उल्लसित भऽ विजय यात्रा आरम्भ कऽ दै छथि। एतबे नहि, राजा सब जे छथि ओसब खुशीपूर्वक अपन विजय यात्राके प्रारम्भ कऽ दै छथिन। ठीक छै, ओकर बाद शरद ऋतु अत्यन्त आकर्षक ऋतु अछि। कहल जाइ छै कि वास्तवमे जे शरद ऋतु अछि ओ अत्यन्त की छै? आकर्षक ऋतु छै। तऽ इएह छल अहाँके शरद ऋतुके बारेमे किछु विशेष पॉइंट छल जे हम अहाँ सबके बता देली। वीडियो केहन लागल तऽ एक बेर कमेंट जरूर करब। ठीक छै, अगर चैनल पर एक बेर आओर कहि रहल छी कि अगर चैनल पर पहिल बेर आयल छी आओर अखन धरि ई चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ हेँ तऽ सबसँ पहिने ई सब्सक्राइब कऽ लिअ आओर साथ साथ बेल आइकनके दबा लिअ। अगर अहाँ क्लास ट्वेल्थमे छी तऽ अहाँके लेल तऽ सबसँ ज्यादा कहि सकै छी उपयोगी छै, आओर मैथिली रखने छी तऽ सबसँ बढ़िआँ उपयोगी छै। हँ, ई मैथिलीके हम लगातार वीडियो बनबैके कारण छै कि बहुत सारा विद्यार्थी हमरा कमेंट करै छथिन जे सर अहाँ मैथिली पर वीडियो बनाउ, मैथिली पर वीडियो बनाउ। ताहि दुआरे हम लगातार अभी मैथिली पर वीडियो बना रहल छी आओर अहाँके एग्जाम तक हम अहाँके साथ रहब, अहाँके छोड़ि कऽ नहि जायब, ताकि अहाँके एग्जाममे सभसँ बढ़िआँ नम्बर औतै एहि विषयमे, ठीक छै? आओर एतबे नहि, हमरा चैनलपर जे छै लगभग लगभग सभ विषयके तैयारी भऽ रहल छै। जेना अभी फिलहाल वर्तमानमे हम अभी आर्ट्स फैकल्टीके तैयारी करबा रहल छी। तऽ ताहि दुआरे अहाँसभ अगर सपोर्ट बना कऽ रखबै, अगर अहाँसभ हमरा सपोर्ट करब, तऽ अहाँके लेल जे छै सभ चीजके व्यवस्था कयल जेतै। तऽ तब तकके लेल जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली।